हम कमलेश मिश्रा, मिथिला स्टूडेंट यूनियन के संस्थापक सदस्य सह पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष छी और अखन मिथिला में छात्र संघ के चुनाव भ रहल है, जाहिमे मिथिला स्टूडेंट यूनियन ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी में अखन छात्र संघ के चुनाव लड़त। अपने समस्त मिथिलावासी से आग्रह है जे एहि बेर मिथिला के लेल, मिथिला के एकजुटता के लेल मिथिला स्टूडेंट यूनियन के संग दियौ। ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी में जे व्याप्त भ्रष्टाचार छै, जे ओहिठाम जमीन पर जे कब्जा छै, जे शिक्षा के जे व्यवस्था जे खराब छै, ओ सब व्यवस्था के चुस्त और दुरुस्त करे के लेल मिथिला स्टूडेंट यूनियन के संग दिए। मिथिला स्टूडेंट यूनियन के अयला से की हेतै, जे ओहिठामका कैबिनेट में जे अंदर सीनेट में बैसल छथि, बड़का बड़का राजनीतिक पार्टी के लोग बैसल छथि, हुनका कोनो मिथिला के छात्र से कोनो मतलब नहीं है। सबसे पहले हमर सबके जरूरत है जे हमर सबके एकटा प्रतिनिधि ओहि जगह पर पहुंचाए और मिथिला के छात्र के एलएनयू के जे व्यवस्था छै ओ व्यवस्था के चुस्त और दुरुस्त करे के लेल ओहिठामका जे नियमित जे शिक्षा छै, नियमित शिक्षा होय, दोसर समय पर बच्चा के रिजल्ट भेटे, तेसर ओहिठामका जे सिलेबस छै ओ सिलेबस जे छै मार्केट के कम्प्लीटेड में हेबाक चाही जे केंद्रीय यूनिवर्सिटी के छै। ई सब व्यवस्था के लग ओहिठामका जे यूनिवर्सिटी के जे पुस्तकालय छै पुस्तकालय के नीक व्यवस्था हेबाक चाही। ई सब व्यवस्था के लेल अगर अहाँ चाहै छी तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के संग दियौ और साथ साथ जे भी लोग ई वीडियो देख रहल छी हुनका से आग्रह करब जे बेसी से बेसी अहूँ सब फोन कऽ कऽ अपन गाँव में जे भी बच्चा मिथिला ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी में पढ़ रहल छथि हुनका बेसी से बेसी अपील करी और अपन अपन बात से कम एहि वीडियो के बेसी शेयर करी और हमरा सबके संग दी। जय मिथिला, जय मैथिली, जय भारत।